आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। आ स्टूडियो में छथि मनोज झा मुक्ति, ओ सुन्दर अभियानी, एकर संगे साहित्यकार छै, प्राध्यापक सेहो छथि, पत्रकार सेहो छथि। आइ हिनकासँ जे विशेष कऽ कऽ सुन्दर अभियानी महोत्तरीमे बहुत नाम चलल एकटा अभियंता सबके एकटा संगठन कहल जाय, जे महोत्तरीमे विकास निर्माण सहितके विभिन्न किसिमके सामाजिक काज करैत आबि रहल छै। आइ एहि विषयमे बातचीत करऽ जा रहल छी, वास्तवमे सुन्दर अभियानी की कऽ रहल छै। तऽ मनोज जी, सबसँ पहिने कार्यक्रम स्वागत छै अपनेके। धन्यवाद, नमस्कार। जी, सुन्दर अभियानी किछु दिन पहिलेके बात करी तऽ जखन जलेश्वर भिठामोड़, ई जे जनकपुर भिठामोड़ सड़क निर्माणके क्रममे रहै या एहिके दबाव दिएके काजमे बहुत चर्चामे रहलै सुन्दर अभियानी। वास्तवमे ई सुन्दर अभियानी गठन करऽके आवश्यकता किया पड़लै, ई की छै वास्तवमे सुन्दर अभियानी? अजय सर, ई सुन्दर अभियान कोनो दर्तावला संस्था नहि छै, माने दर्ता भेल संस्था नहि छै। आ हमसब एहि मूडमे छी कि एकरा दर्तो नहि करायल जाय। सुन्दर अभियान खास कऽ के ई छै कि सुन्दर खाउ, सुन्दर बाजू, सुन्दर रहू, सुन्दर करू, माने हरेक चीजमे सुन्दरता अबै। ओहि दृष्टिकोणसँ आब ई गठनके आवश्यकता किया पड़लै, किया तऽ जे समाज छै, समाजके हमसब देख रहल छी, एक से एक विद्वान सब आ एक से एक निरक्षर सब। एक से एक निरक्षरमे बड़का से बड़का ज्ञानी भेट रहल छै आ बड़का से बड़का पढ़ल लिखलमे साफ बी ए बैल जे कहै छै तकरो कमी नहि छै। लोक एते आत्मकेन्द्रित भऽ गेल छै, माने नेपालीमे कहै छै ने मै लाऊँ मै खाऊँ, तेहने। तब माने जकरा पुछबै कि पुल किया नहि बनै छै, ई साफ किया नहि होइ छै, तऽ आब बजटे नहि अबै छै। तऽ हमरा सबके ई बुझायल कि बिना बजटोके जँ मन अइ अहाँ लग तऽ बिना बजटोके काज कयल जा सकै छै। ताहिके लेल हमसब एहि संस्थाके दर्ता नहि छी करेने। सुन्दर अभियान छै, दोसर पर भर नहि पड़ो, अपना करू, एकदम अपने करू, अपने करू। कहिया तक अमेरिका नीक छै तऽ ओ ओकरा अपना लेल नीक छै, हम जे जहाँ रहै छी तहाँ के नीक कऽ देतै? ताहिके लेल अपने करऽ पड़तै। आ ई छै कि जेना बहुत मित्र सब कहैत रहै छथि कि आइयो तऽ एकर संयोजकके, एकर अध्यक्षके तऽ सुन्दर अभियानमे जँ अहाँ चाहे कतहुके छी, अहाँ हुमलाके छी, जुमलाके छी, धरानके छी या एहि भूगोलमे कतहुके छी, अहाँके जँ बुझायल कि नीक कयल जाय, सुन्दर अभियान जे छै से बढ़िआँ छै, तऽ अहाँ अपना आपके अध्यक्ष बुझि सकै छी। मतलब ई सुन्दर अभियान जेना अपने मतलब सुन्दर अभियानी छियै, नहि एकर अध्यक्ष छियै, नहि सदस्य नहि, नहि, एकटा अभियानी छी मात्र। हँ, अभियानी, अभियानी मात्र। ई संगठनो नहि भेलै एकटा। नहि, आ संगठन होबे नहि करतै। एकदम अहाँके बुझाइए बढ़िआँ, जेना अहाँ बढ़िआँ काज कऽ रहल छी, हम बुझै छी अजय शाह शिवाली जी एकदम बड़का सुन्दर अभियानी छथि। जी, तऽ विशेष कऽ कऽ ई अभियान अपने महोत्तरी केन्द्रित केलियै ने? महोत्तरीमे नहि, महोत्तरी केन्द्रिते नहि, जेना हमसब शुरूमे 2067 सालमे, 2067 सालमे जलेश्वरमे भारी एकटा कुटी छै, तऽ जलेश्वर भारी कुटीमे एतऽ अहिना बिरान छै, मानि लियौ एते बड़का महत्व रखै छै, परिक्रमा आबै छै, ओतऽके डोला ओतऽ रहै छै, भृगु ऋषिके आश्रम रहै कहियो, तऽ एकरा कनि बढ़िआँ बनायल जाय। तऽ बगलमे छै सारी गाम एकटा, तऽ किछु मित्र हम याद करऽ चाहबनि, ओना आर्थिक कारणसँ ओ मित्र एतऽ नहि छथि, रवि शर्मा जी रहथि, दिनेश चौधरी सब रहथि, लगायतके किछु भाइ सब ओतऽ जुड़लथि। तऽ ओतऽ हमसब 350 जते बाँस सारीमे गाममे मङ्गलियै, आ नेपाल आर्मीके सहयोगसँ, विभिन्न लोक सबके सहयोगसँ ओतऽ फुलबाड़ी जकाँ लगेलियै। हम काठमाण्डू रही, माने गेलियै आ 2 मासके बाद चलि तऽ फुलबाड़ी टहलि देने रहै, माने एकोटा ओतऽ नहि रहि गेल रहै। ओतऽसँ सुन्दर अभियानके ई भेलै। आ जेना आर्मी सब, नेपाल आर्मी आ सशस्त्र प्रहरी, ओतऽसँ सब ठमनके लोक रहै छै, तऽ हमसब हुनका सबके कहलियै कि ओना अहाँके अपना गाममे, अपना घरमे अहाँके बाबू, अहाँके माय एकोटा कोनो गाछ, चाहे फूलेके गाछ रोपने होत, सुन्दर अभियानके नाम पर एकटा गाछ कमसँ कम ओतऽ रोपि देल जाय। हमर सबके ई कि चाहे जुमलाके सड़क जे छै सेहो बढ़िआँ होबऽके चाही, ओतऽके माने वातावरण सेहो बढ़िआँ होबऽके चाही। कहीं हम जुमला गेली आ ओहि सड़क पर एक्सीडेंट भऽ कऽ मरि गेली तब ओ सड़क तऽ हमरो नहि, ताहि दुआरे माने चाहे संसारमे जहाँ छी अहाँ सुन्दर काज कऽ दियौ, सुन्दर सोचि दियौ, सुन्दर जकाँ रहि दियौ। जी, तऽ एहि अभियानमे कतेक गोटे जुटल छै अपन, एकरा केना कहबै अपने? एकरा जुटलसँ बेसी किछु सक्रिय हो, हँ, जी। किछु मित्र सब छथि। आब एतऽ तऽ सब छै कि जेना शुरू शुरूमे कोनो जे काज भारिए कुटी पर हमरा पूरा स्मरण अइ कि हमसब जाकऽ पहिने कॉलेजमे जाकऽ कहने रही कि अहाँ सब विद्यार्थी सब, तऽ बहुत आदमी आयल। आ जब देखलकै एहिमे तऽ अपने जेबीसँ पैसा खर्चा करऽ पड़ै छै, तब धीरे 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 माने कम भऽ जाइ छै। लेकिन किछु लोक तऽ छै एहन। मतलब अभियान अपना लेल। हँ, अभियान अपना लेल, जेना सड़क सब कोइ मिलके के लिए तऽ स्वाभाविक छै समाजके लेल भऽ गेल। एकदम एकदम एकदम। लेकिन अपना मतलब किछु अगर खर्चो करऽ पड़ै छै तऽ अपना खर्च करू। एकदम। जेना भिट्ठामोड़ जनकपुर सड़कके आंदोलने हमसब 3 वर्ष केलिए, तऽ ओहिमे हमसब हरेक कोन सभामे ई कही कि हम अहाँके लेल नहि बाजि रहल छी, हम एहि रास्तापर जाइ छी, हमरा एक्सीडेंट भऽ जाइए, हमर माने गर्भवती कन्याके बच्चा एहिपर मरि जाइ छै, माने हमर फलना काकाके माने बस डेलीके डेली ओहिपर पत्ती टूटि जाइ छै, तऽ ओ हम अपना लेल हम बजै छी, अहाँके जँ बढ़िआँ बुझाइए तऽ अहाँ लेल अपने बाजू, किया तऽ हमसब ठेकेदार नहि छी। जी, तऽ एहन अभियान लऽ कऽ जेना एकटा उपराग प्राय प्रदेश नंबर 2 के बात कऽ तऽ अबिते रहै छै कि जागरूकता नहि छै, ओनाहितो शिक्षामे बहुत पाछा छै प्रदेश, नहि एकदम एकदम निरक्षरता बहुत छै। तऽ एहन अवस्थामे एहन किसिमके अभियान लऽ कऽ जखन आगाँ बढ़लै तखन केहन किसिमके चुनौतीके सामना करऽ पड़ल? देखियौ, एतऽ आब चुनौती तऽ जखने एहि ढङ्गके समाज छै तऽ चुनौतीसँ बेसी कि एक तऽ पहिने लोकके अपने बुझा जाइ छै कि लोक हमरा की कहत, हम एकटा असिस्टेंट प्रोफेसर, हम एकटा संचारकर्मी, हम एकटा कहू ने एहि लगभग लगभग ठीके ठाक नागरिक, तऽ हम जे असगर आब कहियो काल एना होइ छै कि माइक छै एकटा बाजा, सीधा असगरे लेने गेली आ धऽ देली, कहियो कोनो मित्र रहलथि, कहियो कुंदन पांडे जी रहलथि, कहियो महेश यादव जी रहलथि, कहियो हरिदास जी रहलथि, कहियो दिनेश चौधरी रहलथि, कहियो राधेश्याम तिवारी रहलथि, एना एना कऽ कऽ तऽ अपने जहने हीन जे भावना लोक हमरा की कहत, लोक ओतहि माने हमरा बुझे मोर देन 90% लोक, 90% बेसी आदमी ओतहि मरि जाइ छथि कि लोक हमरा की कहत, किया तऽ हमरा ई बुझल अइ हम की करऽ जा रहल छी। सीधा हमसब गेली कतहु जाकऽ ओ बाजा बजा देली, जेना 5-7 आदमी ओतऽ जुटल, अपन बात राखि देली, कोनो बेसी आदमीके आवश्यकते नहि छै, बाजा नहि रहल। एक बेर सुन्दर अभियान बहुत चर्चामे रहलै, विशेष कऽ कऽ जनकपुर भिट्ठामोड़ सड़क निर्माण नहि होइ छलै, बहुत किसिमके यावत समस्या सब छलै ने, ओना निर्माण अखन भऽ रहल छै, म्याद समाप्त भऽ गेलै, फेर म्याद थपायल छै ने, ई बहुत किसिमके बात सब छिते छै। ओ दबाव प्रभावसँ किछु भेलै, लेकिन मूर्त रूप लिअके काजमे आब फेर दबाव दी तऽ से काज किया नहि भऽ रहल छै? नहि, हमसब एहिमे बैसल नहि छी। जेना सी डी ओ कार्यालयमे प्रमुख जिल्ला अधिकारीके जे कार्यालय छै हमरा ओतऽ, हमसब ओतऽ ई हुलाकीय सड़कके लेल एकटा, जहन कि सी डी ओ कार्यालयमे सड़कके माने टेबुल किया रहतै, हमसब एकटा टेबुले ओतऽ खाड़ करेने छी आ प्रत्येक महीनामे जाकऽ हुनका पुछबे करै छी कि आखिरमे कतऽ भेलै काज। जतऽ जे आब किछु लोक अयलथि अहीं सन सन मित्र किछु जे कहलथि ओ एतऽ तऽ देखलियै ने, तऽ ओहिपर हमसब जाकऽ आरो हमसब कहबै केकरा। आब ओतऽ एहि देशमे मनमानी एहन छै जे एकटा सी डी ओ यदि कार्रवाई करऽ लए चाहै छै एकटा अथीपर की कहै छै ठेकेदारपर, तऽ ठेकेदारसँ मिलके सी डी ओ के सरुआ करा दै छै। कितना फेर हँ माने सरुए आब आखिरमे करा दै छै तऽ केओ ने केओ तऽ करऽवला छै। माने एतऽ हमरा अखन अजय जी इएह नहि बुझऽमे आबि रहल अइ, ई बुझीमे समझीमे समझ नहि आबि रहल अइ कि आखिरमे सब कहै छै हम देशे देशके लेल काज करै छियै, सब कहै छियै माटिके लेल काज करै छियै, माने कोनो ने कोनो बातके लेल। आब एकटा तुलना कयल जाय, ये जे जनकपुर भिट्ठामोड़ सड़क जी जी 3 साल भऽ गेलै निर्माणके, निर्माण अधो अधूरा है ओहने छै एकदम एकदम, आ फेर 6 महीना बढ़ाओल गेल छै। एम्हर ढलके से लऽ कऽ जट्ठीवला रोडके बात कयल जाय तऽ आब कहू कि किछु दिन बनि जेतै, कम्प्लीट भऽ जेतै नहि, जबकि पाछा शुरू भेलै एकर निर्माण काज। एना किया? मतलब ओहि जे दबाव नहि पड़ि रहल है या ठेकेदारके मनोमानी छै? अहाँ सबके फाइंडिंग की है वास्तवमे, कैला एना भऽ रहल छै? एक तऽ कोनो एके पक्षके कमजोरीसँ बेसी पहिले स्टेप नंबर 1 मे सब गोटे हमसब पहिने कहलहुँ कि आत्मकेन्द्रित हमसब, ककरा छै टाइम कथी लए जेतै कहऽ, माने कहऽ जेतै ओहिसँ बढ़िआँ तऽ ओकरासँ एक कंटर बालू डेली दुख भोगबै लेकिन किछो नहि कहबै। हँ, किछु नहि कहबै। तऽ एतऽ पहिलका बात ओ कि हमसब अचेत छियै, सचेत होइतमे अपनाके कहै छी सचेत छी अचेत। आ दोसर जे नेताके प्रभाव से होइ, माने ठेकेदारके, ओकरा जे नेता कहि रहल छै, एक तऽ नेतो बहुत कहै छै कि नहि कहै छै, लेकिन जतऽके जेहन नेता अइ, ओना गॉड नोज एतऽ आब विमलेन निधि जीके क्षेत्र छनि, ई कहै छै आब कनि हुनका दबंगे कहल जाइ छै एतऽ लोकसब, आब दबंग छथि कि नहि छथि से तऽ भगवाने जनैत है कि वएह जनैत छथि। एम्हर लीडरशिपके कमीके कारण सेहो ओतऽ ओ तऽ कहऽवलाके आब जेना मानि लियौ ने हमसब कहै छी तऽ हमसब कहै छी तऽ हम कोनो राजनीतिक पार्टीके नहि छी, तऽ हम राजनीतिक पार्टीके नहि छी तऽ हमरा लेल दोसर नेता अहाँके दबाव कोन काम करतै? हँ से बात। हँ हँ, तऽ ई छै। आब सबके आँखिमे तऽ किछु तऽ एहन छै जकरा आँखिमे पानि छै, मानि लिअ मतलब जे सब नेतृत्व लेने छै, लीडर के बात एकदम करी, एकदम एकदम ओ सब दबाव नहि दऽ रहल छै, हँ। चाहे आ केंद्र के होय या ठेकेदार के- प्रदेश हँ। के होय, नहि एकदम। आ ठेकेदार के अपन जे नैतिकता अइ से साफ खतम भऽ गेलै। अरे भाई, अहाँके बुझऽ पड़त नहि, अहाँ एकटा मनुख छियै, माने अहाँके बहु बेटी बेटा ससुर बाबू सेहो ओहि रोडसँ जाइ छै। हम तऽ एक्सीडेंट होइते छियै, जहिया अहाँके बेटा जे मरतै ओहिपर तहिया अहाँके बुझातै नहि। अहाँ मङ्गनीमे नहि छी ठिका लेने, अहाँ पाइ लै छियै तऽ समय पर अहाँ काज किया नहि कऽ देबै? माने जे अहाँ स्वयं हम ठेकेदार छी, हम ठेकेदार होएब से कहि कऽ अहाँ कोटेशन भरै छियै, आ तहन जँ अहाँ काज नहि करै छियै, ओ अहाँके नैतिकता की अइ से अहाँके एक बेर फेरसँ बुझी पड़त। माने ओना अजय जी सब कहि रहल छी कि सबके सब भ्रष्ट भऽ गेलै, लेकिन हम ई कहै छी भ्रष्टो जे भऽ गेलै तऽ हमसब ओहि समाजमे छी जतऽ कहै छी रत्नाकर डाकू वाल्मीकि भेल रहै। तब रत्नाकर डाकू वाल्मीकि भऽ सकै छै तऽ काल्हि तक चोरी करऽवला ठेकेदार जी, सब ठेकेदार सब चोरे नहि छथि, किछु ठेकेदारके कारणसँ सब ठेकेदारके तऽ भऽ रहल छै ने, गाड़ी पढ़ा रहल छै ने, तऽ ओ ठेकेदार जी सब किया नहि बढ़िआँ भऽ जेथिन? ई माने सब पक्षके एहिमे दोष छै। आत्मालोचना नहि भऽ रहल छै। एकदम एकदम एकदम। व्यक्ति व्यक्तिमे आत्मालोचना नहि भऽ रहल छै। एतऽ आत्मालोचना होइ छै कतऽ? पान दुकान पर। जेना आत्मआलोचना भेलो, ई नहि भेलो। हँ, आत्मप्रशंसा होइत रहै छै, माने आत्मलोचना नहि, आत्मप्रशंसा होइत रहै छै। चाह दोकान पान दोकान हम एना कऽ देली, हम एना ई कहली तऽ ओ कऽ देली, अहाँ ओ केने होइ नहि केने होइ, से बात। एतऽ आवश्यकता छै आत्मालोचनाके। आब सुन्दर अभियानके एकटा तऽ ई बड़का दबाव प्रभाव तक देने रहियै, यद्यपि काम अधूरा छै। जी जी जी। दोसर आओर काज सब की कर रहल छै? जेना सुन्दर अभियान एखन 60 काउंटर के पुनर्स्थापना के मूवमेंट में लागल छै। 60 काउंटर? 60 काउंटर पुनर्स्थापना मतलब पहिले छलै? हाँ, पहिने छलै। खाली ओना हमसब एखन भिट्ठा मोड़ के लगभग लगभग बनऽ के अथीमे ओहि दिन अर्थमंत्री आयल रहथिन, ओ कहलखिन कि हमरा राष्ट्र बैंक से बात भऽ गेलै, आब ओतऽ 60 काउंटर फेर पुनर्स्थापना होतै। ई पूरा जते जे नाका छै अजय जी, ई सबके प्रश्न छै, माने सबके ओतबे समस्या छै। हम भिट्ठा मोड़के बगलमे रहऽवला जलेश्वर, एकडारा, मनरा, मटिहानी लगायतके रामगोपालपुर एहिके लोकसब जतबे पीड़ित छियै ततबे तऽ सिरहा, सप्तरी, झापा, मोरंग दिस तऽ सेहो बॉर्डरमे पीड़ित छै। हमरा गाममे, हमर गाम महोत्तरीके गहरा भेटपुरमे, ओतऽ जँ कोनो सामान अहाँ किनऽ जेबै तऽ यदि 5 रुपैआ कहलकै तऽ अहाँके भारू बुझेलासँ होतै, माने ओ छै समस्या। भिट्ठा मोड़ बॉर्डर पर राष्ट्र बैंकके एकटा 60 काउंटर छलैए, जे आब हमरा सबके इंडियासँ रोटी बेटीके सम्बन्ध छै। मतलब भारू रुपैआ ली या नेपाली ली, ओहिसँ मतलब भारतीय सब आबिकऽ नेपाली लऽ सकै, नेपाली सब जाकऽ ओहिसँ भारू रुपैआ ओहिसँ लऽ सकै। हँ, माने से अवस्था पहिले छलै। छलै, छलै। बन्द किया कयल गेलै? माओवादीके माने समयमे असुरक्षाके कारणसँ, माने खाली भिट्ठे मोड़सँ नहि, मधेशके जते नाका छै सबसँ ओ हटा देल गेलै। ओ माओवादीके द्वन्द्वके समयमे हटलै, माओवादी ओहिके बेर कए बेर ओहिके बादमे चुनाव लड़लै। आइ देशमे माओवादीके सरकार छै। अपनाके हम मधेशके मसीहा छी से ताल ठोकऽवला सब ओहो सब नहि बाजै छै विषयमे। क्यों नहि बाजि रहल छै? जबकि चाहे ओ नेकपा हरेक दिन के समस्या छै, एकदम हरेक अगर day to day के भारत के समस्या छै। जाके रहे इलाजो कराबऽ हाँ। तऽ पैसा खोजने फिरै छै। हाँ, कतेक धिया पुता ओतऽ पढ़ै छै अजय जी, हमरे मामा गाम छी ओतऽ, माने हम 50 रुपैआ लऽ कऽ जे जेबै तब अखन ओकरा समस्यो छै 50 रुपैआमे। हाँ, ओ अथी कहबै जे 5000 जे बजाबऽके छै तऽ तुरन्त बजा देतै। एकरा एहिसँ रिलेट करऽ चाहै छी कि ई आवश्यक किया छै, एकदम। कैला आवश्यक किया छै? जेनाकि आब मानि लू भारत कोइ गेलै ठीक, तऽ मतलब कते ओकरा घाटा सहऽ पड़ै छै। या मानि लू मतलब नेपाली रुपैआ लऽ कऽ गेलै तऽ ओ जे बटैया कथी कथी हँ, बोलतै, बट्टा, बट्टा। बाटा, हाँ, हाँ, बट्टा। हाँ। बट्टा कहै छै बट्टा, ने? बट्टा। तऽ बट्टाके बात अबै छै, तऽ ई समस्या सब केहन फेस करऽ पड़ै छै? देखियौ, जे बॉर्डर साइडमे या बॉर्डर लगमे छै, हम बॉर्डरके मतलब जनकपुर ढलकेबर तकके जोड़ी छै, किया तऽ ओ सब आदमी इंडिया आब जखने 2 रुपैआ सस्ता छै तऽ मार्केटिंग करऽ ओतऽ जेतै लोक, स्वाभाविक छै। माने अपना बहुत अपना धियापुताके ओना आब कमसँ कम कॉलेजमे इंडियामे पढ़ाबऽके ट्रेंड कनि कम भेलैए, आब नेपालेमे कनि बेसी पढ़ि रहल छै, टेक्निकलके अलावा। पहिने आब आइए मे सीतामढ़ी नाम लिखते, मधुबनी, दरभंगा, एहि दिस मुजफ्फरपुर, तऽ कतेकके बच्चा अखनो पढ़ि रहल छै, ओकरा तऽ भारत पठाबऽ पड़तै, किया तऽ सीतामढ़ीसँ ओम्हर नेपाली नहि चलि रहल छै। ओतऽ अहाँ सीतामढ़ी या सुरसन ओतऽ जे जेबै, अहाँ 1000 रुपैआके जे नोट देबै तऽ बेसीसँ बेसी कहत तऽ 600 रुपैआ, मतलब ओतऽ काटि लेतै। हँ, 25 रुपैआ अहाँके गेलै, लेबै तऽ लेबै, नहि तऽ सीधा फेक दै छै पाइ। माने हमर माय माय तोहर माय, माने हमर माय कथू नहि, तोहर माय माय, हमरा मायके तऽ अपने गरिमा छै ने, माने हमर पाइ छै, मतलब अस्तित्व घटि रहल हँ, एकदम एकदम नेपाल अस्तित्व के घटि रहल छै, पैसा के वैल्यू छै, हँ, से घटाओल जा रहल छै, एकदम साफ। देखियौ ओ तऽ ओकर मूल्यांकन तऽ बराबर होबऽ के चाही ने। नहि, जे अंतर्राष्ट्रीय मापदंड छै, माने 160 रुपया 160 होबऽ के चाही। हँ, खरीद दर 160 आ बिक्री दर 160 रुपया 15 पैसा। ते तऽ माने खरीद दर के तऽ बाते छोड़ि दियौ, हँ, बिक्री दर सीधा 166, 170, 172 तक। एकटा गरीब के, आब जकरा लग लाखों करोड़ों रुपया छै, हालांकि प्रभावित ओहो होइ छै, एकटा गरीब जकरा लग छैहे 500 रुपया, ओकर बेटी अबै छै, माने ओकरा ओतऽ ओकर बिदागरी करऽके लेल ओ भिट्ठा मोड़ या सुरसन जाइ छै 500 रुपया लऽ कऽ, जाहिमे एगो कहुना नुआ कीन लेबै, साया कीन लेबै, ब्लाउज कीन लेबै, तऽ ओकरा ब्लाउजके पैसा ओहि बट्टीमे कटि जाइ छै। आखिरमे के सोचि देतै ओकरा लेल? ओकरा लेल सोचतै के अजय जी? ओकरा जनप्रतिनिधि ओ चुनने छै, केना चुनने छै ओहि बारेमे कहियो बात करब, लेकिन जनप्रतिनिधि तऽ छै ने, ओ चाहे ओ जेना जितलै, अपनाके तऽ कहै छै ने जनप्रतिनिधि, अपनाके तऽ कहै छी ने हम सांसद छी, अपनाके कहै छी ने हम, चाहे हम कनिक भोटसँ हारि गेली विपक्षी दलके नेता छी, आखिरमे के बचतै ओकरा लेल? खाली गरीब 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 मुद्दा मात्रे उठेबै, मधेश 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 खाली चिचियाइत रहबै, नेपाल नेपाल, राष्ट्र राष्ट्रीयता राष्ट्रीयता। तऽ एहि विषयमे तऽ अपने अभियान चलौने छियै, तऽ नेता सब की कहि रहल छै एहि विषयमे? स्थापना कयल जाय, सठीक काउंटर पुनर्स्थापना कयल जाय, पर कोन ला जे कहतै जे नहि कयल जाय? कहते हँ जरूरी तऽ कयल जाय, लेकिन प्रयास नहि करब। हँ, कहते प्रयास करैमे तऽ समय लगै छै ने, ओहिमे तऽ किछु अर्थ सेहो खर्च होइ छै ने, केओ देबऽवला तऽ नहि छै। भऽ सकै छै ओकर वही नेताजी सबके किछु लोक ओतऽ भारू नेपाली करैत होइ, तऽ कथी लए बजथिन? हुनका तऽ वोट चाही, किया तऽ बुझल छै कि पाइ नहि एतै जनता वोट नहि देतै। हमसब जनतो सब तेहने छी, हमसब अपने छी चोरबा, तऽ हमर नेता तऽ डाकू हेबे करतै। एकटा समस्या छै एकदम। दोसर एकटा जेना सुनऽमे आयल रहै कि अखन तऽ भ्रमण वर्ष चलि रहल छै, एकदम भ्रमण वर्ष चलि रहल छै, एहिमे भारतीय नागरिकके प्रवेश तऽ जे आओर दिन जकाँ छै तेने रहल करतै, जेना आओर सार्क मुल्कके जे सब आबै छै तिनका सबके सेहो प्रवेश होअके चाही, एकदम कयल जा रहल छै एहि नेपालमे कतौ, लेकिन एहि जे भैठामर नाकामे नहि छै। राजधानी के नाकामे कहू ने, राजधानी के प्रदेश नंबर 2 के राजधानी के नाका, जतऽ जगत जननी माँ जानकी के माने संसार प्रसिद्ध मंदिर छै, माने कम से कम ओ देखत तऽ लोक आबि रहल छै। ओना एहिके अलावा बहुतो छै, बाबा जलेश्वरनाथ एतऽ छथिन, बहुत एतऽ। वएह हमसब ई राखि रहल छी बात कि पर्यटन वर्ष अहाँ मनाबि रहल छियै, पर्यटन वर्षमे अहाँ अमेरिकाके बेसी पर्यटक अहाँ लग नहि आयत, वएह इंडियासँ जते बेसी चलि आयत या अगल बगलसँ बेसी चलि आयत, ओना सब तरसँ आबो से हमर सबके अपेक्षा। इंडियनो जे एतऽ पर्यटक आबि रहल छै ओकरो लेल सठी काउंटर एकदम आवश्यक छै। भ्रमण वर्ष अहाँ कहि रहल छी, दुनू जुड़ल विषय छै। हँ, एकदम जुड़ल छै। भ्रमण वर्षमे आबऽ वाला व्यक्ति सब, पर्यटक सब, हँ, जे भारत मात्र नहि, भारत इतर देश के सेहो रहै, एकदम हुनका सबके आब निषेध कयल जा रहल छै। एकटा बात माने देखियौ ने, अहाँ एहि देशमे जे पॉलिसी बनि रहल छै, अहाँ ओहि पॉलिसी लग या तऽ आब जकरा सदनमे हमसब पठेने छियै तऽ की बात आब देखबे करै छी, गाँव देखी कि ओ सदन देखिए, अहाँ सदन छोड़ि कऽ रहै छी गाँवमे बौआइत। ठीक छै, गाँवमे जे नहि अबै तऽ जनता फेर ई कहै छै जे हौ जकरा जिता कऽ पठेलियै उम्हरेके उम्हरे रहि गेलै। ओतहु अहाँ बढ़िआँ जकाँ ड्यूटी नहि कऽ रहल छी, एतहु अहाँ बढ़िआँ जकाँ ड्यूटी नहि कऽ रहल छी, आखिरमे भऽ की रहल छै? तऽ इएह इमिग्रेशनके बात छै। मानि लियौ वीरगंज नाका छै एतऽ देने एकटा प्रदेश नंबर 2 मे, काकरभिट्टासँ बांग्लादेशके नागरिक, ओतऽ भूटानके नागरिक, श्रीलंकाके नागरिक आबि सकैए। तब एहि राजधानीके एकटा बड़का नाका मलिबारा भिट्ठा मोड़ पर किया हमसब ओहि सार्क देशके जे पर्यटक एतऽ तकरा इमिग्रेशन हमसब नहि राखबै? किया हमसब अनुमति नहि देबै एतऽ? एकदम कि एहि सब किछु जे सवाल छै ने अजय जी, ई जे कहैया ने एतऽके ठेकेदार जी सब छी, ओहि ठेकेदार जी सबके उठाबैके चाही ने। आखिरमे हमसब बात एतऽ जे मधेश मधेश जे बात करै छथिन ओसब तऽ ई कहि रहल छथिन ने कि नहि हमरा बेसी जनसंख्या अइ तऽ ओहि आधारमे भेटयके चाही। रे जे छै तऽ अहू बारेमे तऽ आवाज उठा दियौ। अहाँ बाजबे नहि करै छै किछु एहि विषयमे। कतऽ कतऽ सुनि रहल छी? कोनो मीडियामे देख रहल छी? आब हमसब बजबै तऽ कते हमरा कहै छै, कहियो अहाँ तऽ छियै अथी उप प्राध्यापक छियै तऽ अहाँ आन्दोलन करै छियै, कर्मचारी भऽ कऽ आन्दोलन करतै, एना कहैत रहै छै। हम ही कहै छी, हम उप प्राध्यापक होबकसँ पहिने हम एकटा नागरिक छी नहि, हमरो भूख लगै छै नहि, हमहूँ जे रास्ता पर चलै छी तऽ हमरो एक्सीडेंट होइ छै नहि, हमहूँ माने ऑक्सीजन नहि हमरा भेटै छै तऽ हमरो माने मन बेचैन भऽ जाइ छै नहि। जी अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शकवृन्द, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आई स्टूडियो में छथि मनोज झा मुक्ति, सुंदर अभियानी, ताहिके बाद उप प्राध्यापक सेहो छथि, ओ पत्रकार सेहो छथि। मनोज जी, एकटा तऽ ई पर्यटकसँ जोड़ली बात, पर्यटकके भिट्ठामोड़के सड़क दने जे भारतीय है हुनका सबके आवल देल जा रहल छै, ओ तऽ पहिलेसँ छलैए। एकदम। आओर नागरिक जे सारके छै, भूटानी होय चाहे श्रीलंका के होय होय, चाहे बांग्लादेश बांग्लादेशी होय, होय, हाँ। तिनका सबके आवल नहि देल जा रहल छै। यद्यपि काकड़भिट्टामे ई व्यवस्था छै, छै। वीरगंजमे फेर छै ई व्यवस्था, नहि मतलब अहू जे वीरगंजमे श्रीलंका के नागरिक के देने छै। जी, तऽ एहन व्यवस्था छै केने, लेकिन एहि जे नहि केने छै। अहाँ नहि, तऽ एहन व्यवस्था हुअके चाही। प्रदेश दू सरकार किछु करऽ पड़लै एहि विषयमे। एकदम एकदम एकदम। आ एकटा जे दीर्घकालीन एकटा समस्या अपने कहली सठीक काउंटरके, ई व्यवस्था हुअ पड़लै हँ, हरेक नाका पर। हरेक नाका हरेक नाका। हरेक नाका पर हुअ पड़लै। किया तऽ जे स्वयं ओहि कुर्सी पर छथिन ओहो तऽ इंडिया जाइ छथिन नहि हो, जी माने हुनको तऽ भूगल छै नहि। माने ओहि दिन अर्थमंत्री आयल रहथिन डॉक्टर युवराज खतिवड़ा भन्सारके उद्घाटन करऽ, तब तखन तऽ नहि अहाँ कहियो ओहने जँ मलिबारा या खाली हम भिट्ठामोड़के बात नहि कऽ रहल छी, एहि देशके कोनो नाका पर जे अहाँ चलि जेबै तऽ अहाँके घेर लेत ओ पैसा बजाबऽवला, पकड़ि कऽ भाड़ू लेबै भाड़ू, भाड़ू लेबै भाड़ू। 500 के नोट नेपालमे बैंड छै, माने ओतऽ दू अहूसँ सबसँ बेसी पीड़ित तऽ ओतऽ के जे सीमावर्ती क्षेत्रके जनता एकदम, छै। हाँ, हाँ, नहि? हाँ। जे जे जिला अहाँके सीमाके क्षेत्रमे पड़ै छै ओतऽके जनता तऽ स्वाभाविक पीड़ित होतै। एकदम। कैलाकि भारत जेनाइ एनाइ हुनका सबके बेसी जरूरी पड़ै छै नहि। ई एकटा समस्या भेलै। आओर जे समस्या सब जे सुन्दर अभियानी देखने होइक नहि, ओ बात सब उठान केनाइ जते कते जरूरी छै। ई सर सफाइके विषयमे कहल जाय, सर सफाइ एकटा तऽ हुइमे चलै छै, सर सफाइ अभियान करै छै, कोइ फेसबुकमे फोटो राखि दै छै, एक दिन सफा केलक। वास्तवमे ई सक्सेस किया नहि भऽ रहल छै? सरकारोसँ छै स्वच्छता अभियान छै, विभिन्न किसिमके अभियान सब चलाओल जा रहल छै, ई सर सफाइ अभियान किया नहि सफल भऽ रहल छै? कि सफल भऽ रहल छै? एकदम ई सफल भऽ रहल छै या नहि भऽ रहल छै, एकरा कने कोन हमसब ढङ्गसँ देखी। माने जाहि देशमे अहाँ सफा रहू ताहिके लेल अरबों रुपैआ खर्च कयल जा रहल छै, माने हमरा अहाँ सफा रहू ताहिके लेल ओहिमे जो देश अतबे नहि, नेपालके खुला दिशा मुक्त देशे घोषणा कयल गेलै। देखियौ तऽ हमसब एक तऽ महोत्तरीमे ओतऽ समन्वय समिति, लज्जास्पद बात है ने। हाँ, समन्वय समिति के जे प्रमुख छथि से ओकर खुला दिशा मुक्त के प्रमुख बुझाइ होइ छथिन। हमसब विभिन्न ठमन कोन सभा समय सेहो रखै छी बात, हम संचार माध्यममे रखलियै कि नहि अहाँ ओहो नहि घोषणा कऽ देबै। अहाँ जाहि मंच पर घोषणा करऽ जा रहल छियै अहाँके पैरमे गुह लागि जाइए ओहि मंच पर चढ़ऽमे, आ तो अहाँ ओतऽ घोषणा कऽ रहल छियै, आखिरमे की कथी भऽ रहल छै? तऽ हुनका सबके रखलियै तऽ कहलखिन हौ आब हमरो तऽ केना केन्द्रके निर्देशन छै। हाँ, केन्द्रके निर्देशन छै आ कथी ला हमही बाधक बनी। अरे अहाँके गाँवके बेचल जा रहल छै, अहाँ ठेकेदार छी ओतऽ, अहाँ कहै छी कि हमही कथी ला बाधक बनियै, की सही छै? तऽ नहि छै ने सही। तऽ अहीं देखै छी, अहीँसँ पूछै छी सही छै तऽ नहि से तऽ एखन नहि समय आयल, तैयो चला घोषणा कऽ दै छियै। अहाँ अपन विभिन्न तर्क कुतर्क ओसब दै छथिन। करोड़ों रुपैआ जे खर्चा होइ छै, हमसब सुन्दर अभियान सर सफाइके क्षेत्रमे सेहो तऽ कहलियै ने, हमरा सबके नहि बजटके आस आ नहि बजट। आब जेना हमसब बेसी नेपाल आर्मी, सशस्त्र प्रहरी आ नेपाल प्रहरी लग तऽ बेचारा अपने लग आदमी नहि छै तऽ ओ कतऽसँ देतै। आ कि जे हमर सबके जे विभिन्न गाममे जतऽ काज केलियै ओतऽके मित्र सब रहै छथि तऽ हमसब ओतऽ काज करै छी। जेना कतेक रोड हमसब कटैयाके गाँवमे गाँवे गाँवे जाकऽ ओतऽ घरे घरे जाकऽ ओतऽ सफा केलियै, 1 रुपैआ नहि लगलै। मानि लियौ ई करोड़ों अरबोंके बजट तऽ ओहिमे आवश्यक नहि छै ने। ओते हम पहिने ही कहलियै कि हम आब कनि अन्त अन्त सेहो चलि आयल छी। एकटा कहल जाइ छै कि जँ जँ दक्षिण जेबै ने, दक्षिण बेल्ट तऽ फोहर मतलब गन्दगी जतऽ ततऽ गन्दगी देखबै, जते उत्तर जेबै तते सफा देखबै, ओ देखल जाइ छै वास्तवमे, देखल जाइ छै। एकदम एकदम। अपने ओ प्राध्यापक सेहो छियै, अहाँके केना लगैए वास्तवमे समुदायगत हिसाबसँ ई गन्दगीके देखल जा रहल छै या मानसिकताके वास्तवमे एहन सोच अशिक्षाके कारणसँ एना भऽ रहल छै कि अपना सबमे मानसिकता ओहन छै कि नेपालमे एकटा डिवाइड करऽके बात, पहाड़ी बड़ सफा छै से एकटा सोच, मधेसी फोहरी छै गन्दगी रखै छै तेहन एकटा सोच छै कि वास्तवमे की छै वास्तवमे? देखियौ, जेना देखल तऽ जा रहल छै कि दक्षिणी भागमे कनि बेसी गन्दा, उत्तरमे कनि कम, तऽ उत्तरमे एकटा जनसंख्योके कमी छै, माने ओतऽ जखने बेसी लोक जे रहतै तऽ निर्विवाद रूपसँ ओतऽ कनि बेसी गन्दगी होतै। ओकर जे व्यवस्थापनके बात छै एहिमे कनि हम ई नहि कहै छी कि मधेशके जे लोकसब छै ओहिसँ पहाड़के लोकसब आगाँ छै, हम किन्नो मानैके लेल तैयार नहि छी। किया तऽ चाहे ओ शिक्षाके बात लऽ लियौ या हरेक क्षेत्रमे अभियंता तऽ एम्हरोके उम्हरसँ बेसी एम्हरेके अभियंता सब रहै छै, तथापि एतऽ व्यवस्थापन नहि। हमसब जेना एतऽ शिक्षाके बात करै छी ने, एतऽ ज्ञानके आवश्यकता छै। जाबे ज्ञान हमरा सबके नहि होतै, जाबे हमसब ज्ञान आ नेतृत्व, हाँ, नेतृत्व जे सफाइ कराबै ने। हाँ, अब देखियौ ने एतऽ बहुत माने स्थानीय निकायके सरकार तऽ छै, अखन कहै छै सिंह दरबार चलि आयल छै गाममे, माने ओहि सिंह दरबारमे बैसल ओहि गामके लोकसँ निर्वाचित लोक माने बहुत ठमन अधिकांश ठमन ई कऽ रहल छै कि विपक्षीके तऽ खैर पुछबे नहि करै छै। अखन बहुत नगरपालिका पालिका सबके एते महीना बीत गेलै अजय जी, रेड बुक नहि आबि सकल छै, विपक्षी ठेकेदार बनि कऽ ओतऽ बैसि गेल छै, ओकरा 10 लाख के काज लेलक ओहिमे अपन ओहिके चलते मूल्यांकन घटि रहल छै एकदम। नेक्स्ट टाइम ओकरा बजट कम भेटतै, एकदम, बहुत किसिमके बात सब छै। जरूरी छै हमरा सबके साँच रूपमे मनुख भऽ देबऽके, साँच रूपमे, नहि तऽ आब ठगऽके लेल तऽ बहुत आदमी कहैत रहै कि मधेशके कानून हमसब अशिक्षित छी, हमसब नहि बुझै छी, बराक ओबामा आबू तऽ हमरा टोलमे 10 मिनटमे ओकरा पागल बनाके पठा देतै। जी, आब अन्त अन्त सेहो चलि आयल छै, की छै आबके अभियान? आब हमसब ई 60 काउंटरवला अभियान लगभग अथी भऽ गेलै, बहुत जल्दी आब ओतऽ स्थापना होबऽके सम्भावना छै। हमसब आब सर्लाही जिलामे सर्लाहीके मित्र सब ओतहु सर्लाही जिला प्रशासन कार्यालयके मार्फतसँ ओतऽ ज्ञापन पत्र देबै सठीके लेल। आ धीरे धीरे चाहै छी कि जँ ई कार्यक्रम जे देख रहल छथि विभिन्न जिला नाका माने बॉर्डरसँ जुड़ल लोकसब, हुनका सबके आग्रह करबै कि अहूँ अपना जिलामे, किया तऽ भाड़ूके समस्या, नेपाली बट्टाके समस्या निश्चित रूपसँ जखने हमरा आए तऽ अहूँके होतै। प्लीज अहाँ सब सेहो कनि दबाव दऽ दियौ, किया तऽ खाली पुनर्स्थापनाके लेल आन्दोलन छै, एकदम होबे करतै। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शकबिंद ओ छलथि मनोज झा मुक्ति, सुन्दर अभियानी, पत्रकार, उप प्राध्यापक। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे सुन्दर अभियान जे एकटा कही एकटा संगठन जकाँ छै जे सब कोइ सफा रहू, सुन्दर रहू, ताहि हिसाबसँ ई अभियान चलाओल गेल छै। ई अभियान की काज कऽ रहल छै आ केना कऽ सब कोइ जुड़ल जाय एहिमे, एहि सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।